सप्ता मायके कथा हमरा सबके परम्परासँ चलि रहल अइ। मृत भुवनमे सनातन भऽ रहलैए, आब होइ या नहि होइ। ललन खाए लगला, राज चलबऽ लगला। 2 मास 4 मास जहन भेलनि तहन ई जे लखीरा ओहिठाम घरवाली हुनकर रानी जे रहथिन हुनका से कहलखिन कि एहि गाममे केओ स्त्री समाखना नहि पूर करै छै आ तहाँ लखीरा आ तऽ एक डाला सोन एक डाला रूप राजा देलखिन। कहलखिन जे जाउ लखीराके दऽ देबनि आ कहबनि जे राजा आबै छथि, राजा आबै छथि। ओ जे से देबऽ गेलनि लखीरा तऽ कहलखिन गै अथी ओछानि बिछानि झाड़ि दही, झाड़ीमे पानि दही आ राजा आबै छथिन से पानि झाड़ि दही। तऽ कहलखिन गे बहिन सत्ता की बहिन बित्ता, जँ हिनका लखीरासँ भेँट भऽ जेतनि तऽ स्त्रीक सुधि बिसरि जेतै, से नहि एकरा कोनो व्यवधान कर। ओ हुनका बाढ़ि उपे पेटमे पैसि कऽ सप्ताह बिपता दर्द उठि गेलनि। कहलखिन गै पानि राखल छौ, राजा अथिन तऽ पएर धोइ लए दिहन, अपन बट्टा हाथ कऽ दिहन, हम जे से अबै छी। ओ गेली बाड़ी दिस, तामे राजा आबि गेलखिन। राजा एलखिन, रानी जे से अथी पानि लऽ कऽ पएर धोअ लगलखिन। पएरमे रुद्ररेखाक चेन्ह रहनि, राजा नल राजा रहथि, रुद्ररेखाक चेन्ह रहनि। ओ देखलखिन रानीके, कना गेलनि, कना गेलनि, नोर खसि पड़लनि, राजाके पएर पर पड़ि गेलनि। राजा कहलखिन ए आँय कोना कऽ हमरा एहन, जँ हमरा ई इच्छे भऽ गेल तऽ हमरा कोना कऽ नोर खसेलहुँ? कहलखिन हे राजा, हम लखीरा नहि छी, हम जे हमरा नल राजा रहथि, हम देवयन्ती रानी छी। हमरा नल राजाके पएरमे रुद्ररेखाक चेन्ह रहनि से देखलहुँ हँ तेँ हमरा नोर खसल हँ। राजा उठि कऽ ठाढ़ भऽ गेला आ पृथ्वीके 3 बेर ठोकि देलखिन। सत्तो रहल रानियो भेटल, सत्तो रहल रानियो भेटल, सत्तो रहल रानियो भेटल। मोन खुशी भऽ गेलनि, रानी भेट गेलनि, उठि कऽ चलि गेलखिन। लखीरा एलखिन, कहलखिन गे स्त्री समगना तोही पूर पर केलहुँ गे, आ तऽ हम क्या करबनि अहीँके ओ बाढ़ब। हमरा से एना एना कहलनि ने, रुद्ररेखा चेन्ह देखलियै ने, हम कहलियै ने ताहिपर उठि कऽ गेला। कहलनि ने जे कहबनि जे गमछा बिसरि गेलखिन हँ। ओ गेला ओतऽसँ ओ कहा पठेलखिन कि जे जाउ कहबनि कि जे ओ छनि लगमे जे छलनि हँ घरमे तकरा एक डला सोन एक डला रूप आर दै छियनि आ ओहि रारिनके रखथिन आ अथी ओ रखती आ हमरा बेटी पुतोहु जकाँ ओहि रानीके विदा कऽ देथिन। ई बाजऽ लागल, नाचऽ लागल, राजा भेलै तऽ लोक नौकरी चाकरनी लऽ जेतै, लोकर बेटी पुतोहु लऽ जेतै, हम नहि जाय देबै, हम नहि जाय देबै। से लोक कहलकै कि एक डला सोन रूप घर केलहुँ हँ, एक डला आर आयल हँ, जाय दियौ, ओकर केओ होइ। ओ बैली चाकर छलियै, बैली चाकरनी छलियै, ओकर केओ होइ, जाय दियौ। तऽ कह तैयार केलक जाय दैके, जाय दैके। रानी कहलखिन हम ओना नहि जायब, सिनराक बान्ह पड़य आ बिलकहारक डोला आबय ताहिपर हम जायब। ठीक छै, राजाके हुकुम लगले सिनुरके बान्ह पड़ल, बिनकहारक डोला आयल। रानी एहि पारसँ एहि पार गेली, बिनकहारक डोला पर किछु नहि भेलनि। आ राजा जे एहि पारसँ एहि पार अयला तऽ नल राजा जे एहि पारसँ एहि पार अयला ओ बान्ह धसि गेलनि। हुनका पाप लागि गेलनि, पापक नामे गेल रहनि, ओतबा पाप लागि गेलनि, राज धसि गेल। बस गेला राजा रानी दुनू ठाम रहऽ लागल, राज चलबऽ लागल। राज चलऽ लगलै तहन लगलै ओ अयलनि, की कहै छै अथी ओ लिट्टी जे उड़ि गेलनि हाथसँ से अयलनि। राजा अहाँ तऽ जाइ छी, हमरा किछु कहू। आ तऽ जाउ अहाँ से अथी पिपराके पात हैब, सुबहके आङ्गन नहि जायब, अशुभक आङ्गन जायब। बड़ भूखमे बड़ दुःख देलहुँ। माँ छलनि तऽ हमरा किछु कहू राजा। आ तऽ अहाँ जाउ बिसाँढ़ी माछ हैत, नीक लोक तऽ नहिए खायत, ककरो जकरा मोन मानतै से खायत, नहि तऽ फेक देत, जाउ। तखन ओ गुल्ले एलखिन, राजा हमरा किछु कहू। सुवर्णक झटा जे गेल रहनि सेहो आबि गेलनि आ पएर पर लोटा गेलखिन। कहलखिन जाउ अहाँ बड़ भूखमे बड़ दुःख देने छी, जाउ दे देखब अहाँ सुभग हैब, हाथके लेत आ फोड़त, तरमे फनिगा रहत, ककरो मोन हेतै तऽ खायत नहि तऽ फेक देत। गुल्लरिके देलखिन। तखन जे से ओतऽसँ अथी बेल एलखिन। बेल कहलखिन राजा हमरा किछु कहू। आ तऽ अहाँ से शीतल ठण्डा हैब बैसाख मास जे खायब सभके ठण्डा करबै ओहि खैआ लऽ कऽ जे पानि पीत तकरा सात बेर पानि पीत गङ्गाजल पीलाके फल हेतै आशीर्वाद देलखिन ओहिठामसँ अयला अबैत अबैत अथी एलखिन एलखिन आ हम कहलखिन जाउ भूखल दुखल सभ खायत आ मरत अहीं लकड़ीसँ सुधायत जरत आम आमके आशीर्वाद देलखिन आ तऽ कत दल कत सर आ तऽ बड़ दल बरसल आ तऽ अहाँ इएह ने भए भर छी ओतऽ केओ छलैए आ तऽ चलू अङ्गना आदर सत्कार केलखिन ओ कहलखिन हम नहि जायब आ हम जे दिन जे दिन ओहिठाम बैसलहुँ ताहि घरमे हम बैसब ओहि भुसकारा घरमे बैसलखिन भाय अपने बहिन दौड़लखिन चलू अङ्गना चलू अङ्गना कहलखिन कि जे नहि आओर कहलखिन जे हम नहि जायब देखू ओहि दिन जे हम एलहुँ कि ने अथी रहनि गढ़ा कऽ देलखिन पायल देलखिन आ पहिर कऽ पाँजेब से बहिन अङ्गना घर चमकल रहलखिन आदर केलखिन चलू चलू हैया आउ एम्हर आउ ओ कहलखिन ओहि दिन जे हम एलहुँ तऽ एहि लऽ कऽ हमरा आदर केलहुँ हे पृथ्वी फाटू हम देखऽ देबनि ओ पृथ्वी फाटि गेलखिन ओहिना डबा भरि घोर तमा भरि साग खोखरल भात मसरन दालि हे एहि ओहि दिन जे हम एलहुँ तऽ एहि लऽ कऽ आदर केलहुँ एँ अहाँके हम एहि लऽ कऽ आदर केलहुँ बहिन तुरत तराक दऽ खसि पड़लखिन बहिन तुरत तराक दऽ खसि पड़लखिन कहलखिन जे एहि लऽ कऽ हम आदर केलहुँ भाय कहलखिन चलू भाउज कहलखिन नहि 12 बरख पर दिन घुरल आ सहोदरा बध कऽ कऽ जायब नहि जायब हुनका जिया दियौ राराके कंगुरियामे अमृत रहनि छीट देलखिन राम राम कऽ उठलखिन कहलकै भैया बड़े नीने सुतल छलहुँ किया जगौलहुँ आ तऽ एहन नीना हम ओतऽ सुतल जाउ आ तऽ चलू अङ्गना तऽ अङ्गना हम नहि जायब अङ्गना ओतऽसँ अयला यार यारनी लग यार यारनी आदर सत्कार ओहोमे केलकनि विपत्तियोमे अहूमे केलखिन कहलखिन चलू अङ्गना रहब आ ई हार लिअ अहाँ पहिर लिअ यारनीके पहिरा देलखिन आ विदा भेला ओतऽसँ तखन भऽ गेलै ओतऽसँ अयला घर घरसँ अयला तऽ घर अयला तऽ सब दौड़लनि राजा एलैए राजा एलैए फल लऽ कऽ फूल लऽ कऽ डाली धरनि सब सब केओ आम लऽ कऽ केओ किछु लऽ कऽ दूध लऽ कऽ राजा एलैए ई राजा एलैए डाली धरे ओ मलहबा जे मारऽ गेलै तऽ उएह माछ ओकरा जालमे एलै कहलकै चल अथी देबै राजाके मलिनिया कहलकै भक एहन माछ किया देबै आ तऽ नहि नहि राजा एलैए कोना नहि देबै चल पथियामे कऽ देलकै कहलकै चल ओ माछ नेने आयल अङ्गनामे कऽ राखि देलकै माछ राखि देलकै अङ्गनामे मलिनिया बैस रहल ओ कहलखिन जे ओ गै सलखी माछ निकालऽ माछ जे सलखी नीक भऽ गेलनि तऽ कहलखिन कि सलखी सलखी लाभी धरब सोदो दार हमरो दास छी कहलखिन यै ए माछ तऽ मुँह बजैए हम नहि निकालब आ भक तू जो एहिठामसँ नहि निकाल एक बेर तते अक्का चौका मारने जेते हम बड़ा बड़ा कष्ट भोगि कऽ एलहुँ हँ से छोड़ि दही हम अपने निकालब जा अपने छुअ गेलखिन माछ कहलखिन माँ बा लाभी धरब सोदो दारब हमरो दास छी पुच्छी पर लात दऽ कऽ अर्थो दऽ कऽ चीर देलखिन ओहिमे घुघरू मट्ठा भरल 12 बरखा बड्ड सुन्दर रोहिदास एलखिन रोहिदास एलखिन कहलखिन आ बच्चो हमर है आ मलिनिया कहै जे हमर बच्चा छी परसू डूबि गेल हमर छी ई कहथिन नहि हमर बच्चा छी रोहिदास नाम धरल एना सब चीज हमरा घुरल आ हमरा बेटो आयल आ तऽ दऽ हमर छी दुनूके तकरार हुअ लगलनि राजा एलखिन नल राजा एलखिन कथी हल्ला छियै आ तऽ देखै छियै माछ मोबाइल लैया जे हम रोहिदास छी मलिनिया कहैया जे हमर छी आ तब सुन तोरा परसू डूबल हुआ परसू डूबल हुआ बट बेटा तू तोरा दिस जालक ओहार पड़तौ आ रानी दिस सात सए पटोरक पटोरक ओहार पड़तनि आ दूध दुनू गोटे गार जकर दूध हुनका मुँहमे जेतनि तकर ओ बेटा हेतै मलेरिया तऽ झूठे बजैत रहए ओ दूध गाड़लक किछु नहि मामी देवी एक ठोप गड़बो नहि केलै आ रानी जे 12 बरखा सुखायल दूध दसो सुआ दूध ओहि सात तह पटोरके टेप कर अथी रोहिदासके मुँहमे गेलनि राजा कहलखिन आब एहिसँ जात की हेतौ भेलौ आ तऽ हँ तहन पाइ कौड़ी दऽ ओकरा विदा केलनि फेर राजा रानी रोहिदास बेटा सबके अथी सबके भानस भात कहलखिन ई माछ रान्हू आ भात करू जे लोक वएह सबके खा देबै खा देबै नल राजा कहलखिन रानीके कहलखिन रानी रानी रान्हऽ लगली रान्हैत रान्हैत कहलखिन हे राजा हे राजा आब नहि जीब आब तऽ किया नहि जीब आब तऽ नहि माछ सठैया नहि चाउर सठैया आ आ तऽ माँ अथी एकटा कहलखिन जँ दुआरि धुरखुर पर कुमारि कन्याके कहियौ गऽ तऽ ठाढ़ हैत आ कहत झात माछो सड़ि जायत चाउरो सड़ि जायत कुमारि कन्याके बजा अनलखिन ओ कहलखिन दुआरि पर से झात माछो सठि गेलनि चाउरो सठि गेलनि राजा रानी रोहिदास बेटा धन सम्पत्ति सभटा आबि गेलनि सभटा सुख करऽ गेलनि जय सत्ता माय जय सत्ता माय पहिने भेलनि से ककरो जुनि होनि आ पाछू भेलनि से सभके होइ सभके होइ पहिने भेलनि से ककरो जुनि होनि पाछू भेलनि से सभके होइ पहिने भेलनि से ककरो जुनि होनि पाछू भेलनि से सभके होइ जय सत्ता माय।